देखियौ, हम जे छै ने ई एकटा कथा छनि ललित जीके। ओहि कथाके नाम की छै? ओवरलोड। ओवरलोड। एहि ओवरलोडके जे छै ने हम कथाके देखै छियै। ई कथा संग्रहमे सेहो हमरा सबके पूरा पढ़ऽके छै। तऽ ओवरलोडके कथा की छै देखियौ, एकर जे मेन पात्र छै ओ दीनानाथ बाबू छथिन। दीनानाथ सिंह राजपूत छै आओर हुनकर पत्नीके नाम छनि शीला। उनका 4टा संतान छनि आओर एकटा जे छै ने हुनकर भाय छनि जे बी कॉम वगैरह केने छथिन आओर केनेक जे छै ने ओ मार्क्सवादी विचारधाराके पक्षधर लोक छथिन। के? विश्वनाथ बाबू। इनका प्रेमसँ विशु कहै छनि। आब जे छै ने देखियौ कहानी कतऽसँ शुरुआत होइ छै। दीनानाथ बाबू जे छै ने ड्यूटी कऽ कऽ घर वापिस आबै छथिन। नहि राति छै नहि दिन छै, नहि भोर छै नहि साँझ छै, मतलब कोन समय छै? गोधूली बेला छै, ठीक छै ने। ओहि कालमे अपना घर एलखिन। कनिक लुकझुप अन्हार भऽ गेल छलै, दिया जरै छलै। ओही बीचमे जे छै ने खेलखिन पिलखिन, शीला देलकनि खाना, पत्नी खाना उना खेलखिन। एहिके बाद जे छै ने बाल बच्चाके खबर चलै छै कि रामू कतऽ अछि, शम्भू रुसल अछि, सिनेमा नहि दे सिनेमा देखऽ नहि गेलै, पाइ भेटलै तैँ रुसल छै, बड़ छौड़ा पाजी भऽ गेल, पढ़ाइ लिखाइमे मोने नहि लागै छै आ सिनेमे सिनेमे बौआइत रहैए। कान्ता के केहन मोन छनि, तबियत खराब छलै, आब केहन छै नहि छै, फलान ठिकान, इएह सब गप भऽ रहल छै। दीनानाथ बाबू बात कऽ रहल छथिन आ कहै छथिन अच्छा, एहि बीचमे हुनका भाइयो याद अबै छनि। कहै छथिन आइ विशुके तऽ इंटरव्यू छलै हैत। भौजाइ भेलै शीला। शीला कहै छै कि हँ इंटरव्यू छलैए। मनमारिएके जे छै ने की जाने गेली कहाँ की भेलै। एहि प्रकारके प्रवृत्तिके प्रयोग कखन होइ छै? जखन केओ नाराज ककरो से रहै छै। पुछली कि नहि रवि कतऽ छै, तऽ रविके जे सौतीन छै रोशन बाबू की कहतै? दूर कहाँ जाने गेलियै, की जाने गेलियै, हम नहि जानै छियै, ठीके हेतै। सब किछु जनितो जे छै ने मोन कनिका दुखायल रहै छै, सौतीनसँ मन दुखेनाइ तऽ तये छै, ठीक छै ने। तऽ इएह गप भेलै। मतलब कथाकार बताबऽ चाहै छथिन कि एहिसँ नाराज रहै शीला अपना देवरके एहि प्रकारके व्यवहारसँ। दीनानाथो बाबू तहन कहै छथिन कि हँ हँ कनिका नौकरी लागऽ दियौन, ई जतेक जे मार्क्सवादीके जे भूत छै ने सोशलिस्टके सब उतरि जेतनि, हिनका बियाह तियाह हेतनि आ बियाह नौकरी हेतनि, बियाह दान हेतनि, सब उतरि जेतनि। एहिके बाद जे छै ने गप सड़क्काके बाद अपना पत्नीके जे छै ने भकोरा आँखिसँ देखलकै। आँखिसँ जहिना आँखि मिललै शीलाके कि शीला जे छै ने आँखिके अपन झुका लेलकै, किएकि एहि बेर अहिना जे छै ने 4 बेर देख कऽ ओकरा माय बना चुकल छलै दीनानाथ बाबू, ई 5मके तैयारी छलै। तऽ इएह कहने छली हम कि ललित जीके ई कथाके विशेषता छै कि बिना मतलबके, जेना एहि कथामे सेक्सके कतहु जगह नहि रहै मुदा ओ स्थान दऽ देलखिन, ठीक छै ने। एहि लाइनके कोनो ठाम जरूरी नहि छलै, लेकिन ओ अपन सब कथामे जे छै ने यथोचित स्थान जतऽ हुनका सम्भव भऽ सकलनि एहि प्रकारके ओ प्रयोग करबे टा केलखिन। इएह हिनकर कथाके छलनि। एहिके बाद जे छै ने दीनानाथ बाबू एकटा अपन स्वप्न कथाके चर्चा करै छनि। हुनका ड्यूटीमे फेर जायके छनि, ड्रेस त्रेस पहिरनहि छथिन, ड्यूटीमे फेर जायके छै, किएकि रातिवला जे शो छुटतै ताहिमे ओवरलोड पकड़ऽ जायके छै। ओवरलोडके मतलब पहिले रिक्शा वगैरहपर बैसऽवलाके लेल की होइ छलै, लाइसेंस मिलै छलै रिक्शा वगैरहके, 2 आदमीके ही बैसा सकै छलै रिक्शावला। 2 आदमीसँ अगर तेसर आदमी बैस गेलै तऽ की भऽ गेलै, ओवरलोड भऽ गेलै। तऽ ओवरलोड पकड़ऽके जायके छलै। आब एहि बीचमे जे छै ने शोके टाइम छूटऽके तहने जेतै ने, 9 बजे सिनेमा छूटतै तहन। ता धरि अपना पत्नी सङ्ग गप कऽ रहल छथि। पत्नीके सङ्ग जे गप कऽ रहल छथिन तऽ कहै छथिन कि आइ रातिमे हम एकटा स्वप्न देखलियै। स्वप्नमे जे छै ने हम देखलियै कि हमरा देहमे जे छै ने जोंक लटकि गेल रहै। जोंकके छोड़ाके पलटिके देखलियै तऽ ओ रमुआ निकलल। रमुआ मतलब कि हुनकर बड़का बेटा बड़ खर्चीला रहै। ओन्नेसँ जे छै ने विश्वनाथ बाबू अयलै, कहै छै कि भैया दोसर प्लेट दियै तऽ भौजी आ तेसर प्लेट तऽ ओहिमे हमहूँ रहितहुँ। ठीक छै ने। चूँकि मजाक करैत रहै दीनानाथ बाबू, दीनानाथ बाबू कहलखिन कि विशु तोहर मतिए भ्रष्ट छौ। परिवारके लोक जे छै ने केनका जे छै ने परिवारके लोक जे खर्च उठाबै तऽ की ई बेजाय छै? ई कोनो भार भऽ गेलै? ई जोक कोनो भऽ गेलै? परिवारमे रहऽके मतलबे छै कि एहि प्रकारके जिम्मेवारी उठेनाइ। हिनकर परिवारो पैघ रहनि, 4टा बच्चा छलनि, पित्ती दादी फलान ठेकान सब पूरा एकटा परिवार रहै, खर्च रहै, कमायवला एक आदमी रहै। एहिके बाद जे कहै छै दीनानाथ बाबूके लेक्चर सुना रहल छै के छोटका भाय विकम बाबू, विश्वनाथ बाबू, विशु बाबू। ई कहै छथिन कि ई तऽ पैरासिटिज्म छै ने भैया, कि एक आदमी कमाओ आ सब केओ खाओ। देखियौ एहिसँ तऽ नीक छै पैरासिटिज्म शब्दके प्रयोग छै कथामे। ठीक छै ने। तऽ ई कहै छथिन कि ई तऽ एहिसँ तऽ नीक छै ने कि जे हमरा दाइ अछि, 3 प्राणी छै, सास पुतोहु फलान ठेकान घरवला सब कोइ जे छै ने काज करै छै, 30-40 रुपैआ सब कमा के लऽ के अबै छै आ सब मिलाके भात दालि खाइ छै, अपन मस्त भऽ कऽ तीनू अपन स्वावलम्बीके जीवनके जीबै छै। ठीक छै। ताहिके बाद जे छै ने भौजी तौजी से सेहो कनिका मजाक होइ छै। दीनानाथ बाबू कहै छथिन कि औरतके तऽ घरके होइ छै ने फलान ठेकान। दीनानाथ बाबूके फेर विशु घुट्टी पियबै छै कि घरमे सबके कमायके चाही, ई सब करयके चाही। भौजी जे छै ने ओकर चुटकियो लै छै, तहन अहाँ अपन कनिया करब तऽ ओकरोसँ कमबाय फलान ठेकान ई सब ओ सब होइ छै। एहिके बाद जे छै ने दीनानाथ बाबूके ड्यूटीके टाइम भऽ जाइ छै, छड़ी उठबै छथिन आ ड्यूटीके लेल ओ विदा भऽ जाइ छथिन। ड्यूटीके लेल जखन विदा भऽ जाइ छथिन तऽ रास्ता भरि ओ सोचै जाइ छथिन। रास्ता पर कुत्ता सब लड़ैत रहै छै, झगड़ैत रहै छै, रोटी फेकल छै ओकरा लूझैत रहै छै। ओहि बीचमे दीनानाथ बाबू सोचैत जाइए कि बेटाके लेल इसकुलके फीस देबऽके छै, एन्ने देबऽके छै, एस पी साहेबके घर एकटा अंडाके कैरेट पहुँचाबऽके छै तऽ ओ करऽके छै, एना करऽके छै। पूरा जे छै ने अपना परिवारके आ कतऽ कतऽ कोन कोन अधिकारीके यहाँ की की सब पहुँचाबऽके छै, एहि गुंधुनमे मनसँ अपन संघर्ष करैत पहुँच जाइ छै चौबटिया पर, जाहिठामसँ चारू बगलसँ जे छै ने चौबटिया अबै छै आ ओहिठामसँ सब सिनेमा हॉलके जे छै ने बाट खुजै छै। एहन बाट देशकाल सीतामढ़ीके पड़ै छै। ठीक छै ने। तऽ ओहिठाम जे छै ने बैस जाइ छै आओर पानवलाके कहै छै कि पान दे, पान खुअबै छै, कुर्सी लै छै आ ओहि कुर्सी लऽ के ओहिठाम बैस जाइ छै। देखै छै कि ओन्नेसँ एकटा रिक्शावला अबैए जे ट्रिपल लोड छै, ट्रिपल लोड छै तऽ ओवरलोड भऽ गेलै। दीनानाथ बाबू ओकरा पकड़ै छै रिक्शावलाके, कहै छै ला लाइसेंस ला, लाइसेंस दै छै, हाथमे कनिका सरद लगै छै, लाइसेंस पकड़ा दै छै, अपन जेबीमे हाथ धऽ लेलक। मतलब पुरान रिक्शावला रहै, ओकरा पता रहै कि पकड़ा गेलहुँ तऽ लाइसेंसके सङ्गे एक टकिया सिक्का घुसा के दऽ दियौन तऽ मतलब रफा दफा मामला। और लाइसेंस लौटा देलकै, ओवरलोड मत करना, ये सब वो सब डांटे जे छै ने, अभी छोड़ रहे हैं, एन्ने कर देंगे ओन्ने कर देंगे, छोड़ि देलकै। फेर बैसल, फेर कनिक देरके बाद देखै छै कि दोसर रिक्शावला अबैए, ओहो ओवरलोड छै, ओकरा रोकलकै, थकथका गेलै, कहलकै लाइसेंस, लाइसेंस देलकै, नीचाँमे किछु नहि रहै। कहलकै कितना दिन से रिक्शा चला रहा है? तऽ कहलकै साहब अभिये गाँव से आए हैं, 8 दिन से हुआ है। लाइसेंस देलकै, 8 दिन भेलै, लाइसेंस देखलकै और लाइसेंसके बाद काहेके लिए ओवरलोड किया, तऽ किया केलहुँ अहाँ ओवरलोड? तऽ कहै छै कि कॉलेजिया छोड़ा सब छै, ई कहलखिन कि हमसब विद्यार्थी छी, हमरा सबके ओवरलोड तोवरलोड नहि होइ छै जे चलतौ किछु नहि हेतौ, तैँ हम 3 आदमीके बैसाके जा रहल छी। आब जे छै ने ओकरा लाइसेंसके राखि लेलकै, कहलकै जाओ जो तुम जल्दीसँ सवारीके पहुँचाके आ, तहन लाइसेंस मिलतौ, मिल हमरासँ। रिक्शावला चलि गेलै, रिक्शावला बड़ भावुक रहै। आब दीनानाथ बाबूके ओकर जे सादगी रहै, ओकर भोलापन जे रहै, ओ झकझोरि देलकै। ओ सोचै लागल बेचारा कि गाम घरसँ आदमी छै, कि बापके लेल कि मायके लेल घरमे की आपदा हेतै, की विपता हेतै। अपन घरके पोसऽ पालऽके लेल आदमी भऽ कऽ जानवर बनिके आयल अछि आ ई ओवरलोड भऽ गेलै। ओन्नेसँ ताधरि देखै छै कि एकटा आओर रिक्शा अबै छै। सीतामढ़ीके मिल मालिकके एकदम बेटा छै, हट्ठा कट्ठा एकदम, आओर रिक्शावलाके चढ़ाबै छै। एतेक ढलान छै, रिक्शावला चढ़ा नहि पाबै छै, तऽ ओ कहै छै ओकर मालिकके बेटा परेशान कर दिया, ठीक छै ने। तहन जे छै ने ओकरा देखके के ललित ई दीनानाथ बाबू आओर सोचऽ लागै छथिन कि के ओहि छै धरती पे जे एकरा पकड़ि पायत। आँय, ई तऽ असगरे जे छै ने ई ओवरलोडके 6-6 टाके बराबर तऽ असगरे अछि, मतलब खूब रहै मोटगर तटगर। मतलब की भऽ गेलै, मार्क्सवादी दृश्य छै कि मार्क्सवादीमे की होइ छै कि शोषक आदमी छै, सब खा पी करके 6 आदमीके वजन अकेले पकड़ने छै, लेकिन एकरा कोइ पकड़े ए धरती पे कोइ छै? एकरा कोइ नहि पकड़तै, ठीक छै, केओ नहि पकड़ैवला अछि। आ आदमी बनिकऽ आदमीके कुलमे जन्म लऽ कऽ जानवरके तरहे भार ढोबै छै, ओकरा लोक ओवरलोड कहि दै छै। एहिके बाद ओ सोचैया कि असलमे ओवरलोड की सब छै। ओवरलोड जे छै, एक तऽ ओ रिक्शावला पर बैसल जे छै ने मिल मालिकके बेटा भऽ गेलै, दोसर कहै छै कि जखन हम कऽ के अयलहुँ हेँ इहो तऽ ओवरेलोड छै। 4टा परिवारमे हमर संतान अछि, चारूके भरण पोषण केनाइ जे छै ने मुश्किल अछि, अखन हम 5माके बीज रोपण कऽ के अयलहुँ हेँ, ठीक छै ने। एहन नहि छै कि कथामे ओहिठमन जे देखेलखिन जे अनर्गल छलै, ओकरा एहिठामसँ जोड़ऽके छलै तैँ ओ भाव देलखिन ओहिठाम, ठीक छै। आब ओ सोचै छथिन कि हम ई इएह भार छै, मतलब जेना हम परिवारके फीस चलाबऽके लेल ई करऽके लेल सब की कऽ रहल छी, ओवरलोड कऽ रहल छी, एक्स्ट्रा कमाइ कऽ रहल छी, ठीक छै। जा धरि बच्चाके लोक जे परिपालन नहि कऽ सकै, जे चला नहि सकै, ओकरा के कोनो अधिकार नहि छै, नहि छै। तैँ ओतबे बच्चाके जन्म देबाक चाही जकर हम सामर्थ्यपूर्ण परवरिश कऽ सकी, ठीक छै। ई बातके प्रभाव 1962-63 में जे लिखलखिन एहि बातके प्रभाव तऽ हिन्दू पे पड़लै, मुदा आगू कहनाइ उचित नहि छै, ठीक छै ने। आब सामर्थ्यके अनुरूप ही 2टा 1टा 3टा पे सीमित छै परिवार, तऽ एकर प्रभाव नीके रहलै। ताहिके बाद ताधरि रिक्शावला चलि अबै छै, बेचारा एकदम बेचारा बनिके खाड़ छै। एहि प्रकारसँ सोचैत जे छै ने ललित बाबू, एहि दीनानाथ बाबू जेबीसँ जे छै ने लाइसेंस निकालै छै ओहि रिक्शावलाके आओर ओकरा दऽ दै छै। रिक्शावला लाइसेंस देखैया आ ओहिके नीचाँमे देखै छी कि पाइयो छै, देखके आश्चर्य भऽ जाइ छै आओर ओकरा कहै छै कि जायके इशारा दै छै कि तुम जाओ जाओ जाओ। रिक्शावला हक्का बक्का रहि कऽ आगू बढ़ि जाइ छै। ताले दीनानाथ बाबू दुखी मनसँ कहै छै, एक कैप्स्टन, एक कैप्स्टन सिगरेट होइ छलै ने, एक कैप्स्टन, तऽ पानवलाके कहलकै कि एक कैप्स्टन। कहानीके समापन भए जाइ छै।